हे यौ, हे यौ। हे, की कहै छी? सुनै छियै, मनसुखा आयल छलै, कहै छलै कि फौजी ये डिलीवरी वाला आयल है। डिलीवरी? हँ, डिलीवरी के मतलब की है? डिलीवरी माने तऽ बच्चा भेलै भेलै। वएह ने। हँ। आब जे है तऽ बौआ तऽ एक साल से परदेश में है। अच्छा, हम बड़ खराब, हम आइ काल्हि में बड़ खराब हो गेली, दू नंबरी हो गेली। छौड़ा मरबा के पटियाबै छियै, छौड़ा मरबा से बात करै छियै। एते हमर सैं बाहर तऽ हम खराब ना, बुढ़िया हमरा शक करै है कन। देखलह, देखलह, तू पहिले देखते पुतहु के कथी? दशा। की बात बुझलह कि होलै? नहि? बात की होलै? आस्ते से बाजल, लोक सब सुनतै, की कहतै लोक सब? सुनथिन बाबूजी। घर के इज्जत वाला बात। हमर बेटा एक साल से परदेश में खून पसीना कमा के केना केना। हे यौ, हे यौ। हे, की कहै छी? सुनै छियै, मनसुखा आयल छलै, कहै छलै कि फौजी ये डिलीवरी वाला आयल है। डिलीवरी? हँ, डिलीवरी के मतलब की है? डिलीवरी माने तऽ बच्चा भेलै भेलै। वएह ने। हँ। आब जे है तऽ बौआ तऽ एक साल से परदेश में है, डिलीवरी केना हेतै यौ? हँ ये, आइ तऽ 9 महीना से बौआ परदेश में छै। नहि ये, अहाँके सुनय में भूल भेल हन। नहि यौ, डिलीवरी की होइ है यौ? डिलीवरी। डिलीवरी माने तऽ बच्चा होइ है। बच्चा? हँ, सुनलियै नहि, फूलचनमा कहलकै भौजी तोरा डिलीवरी हो तऽ। डिलीवरी हेतै? हँ। डिलीवरी केना हेतै? हैं? वएह तऽ हम कहै छी, बौआ के गेला भऽ गेलै एक साल। एक साल से तऽ ऊपर। हँ, ठीके कहै छै। बाप रे बाप। हे, की भेलै यौ? सुनै में गलती भेल हन। यौ, हमरा एतऽ पर एलै हन छौड़ा, अखने बोलि के गेलै हन तऽ नहि सुनलियै अहाँ? की कहलकै, की कहलकै? कहलकै कि भौजी तोरा डिलीवरी हेतौ। डिलीवरी हेतौ? हँ। अरे, डिलीवरी माने की होइ छै ये? ओ बच्चा होइ है, बच्चा। बच्चा? केना बच्चा हेतै? बाप हमरा रे बाप, अहूँ हमरा भुका देली। ओहि दिना देखलियै नहि जे पड़ोसी के गेलियै लऽ के, हम जे है कन एम्बुलेंस पर जे गेलियै ब्लॉक लऽ के, तऽ ओ एगो कम्पाउंडरा हमरा कहलकै कि हो गया डिलीवरी। तऽ तोहूँ तऽ हमरा भुका कऽ खा गेल। तब? जे हमरा तऽ कनिया के बियाह भेला एते बरस से कनि ऊपर भेलै हन आ साल भरि से तऽ हमर बौओ एहिठमा नहि छै, तऽ केना डिलीवरी भऽ बाप जेतै ये? यौ, सोचे वाला बात तऽ इएह है। ओ छौड़ा एलै आ कहलकै भौजी तोरा डिलीवरी है, तऽ बाप रे बाप, हमरा तऽ माथा में टेंशन भऽ गेल, बाप रे। डिलीवरी, डिलीवरी, आ ये डिलीवरी माने तऽ बच्चे बनाइ होइ छै ने ये? हम हमरा आब नहि हेत बर्दाश्त, बुझलियै कि नहि? बाप रे बाप, कुल में दाग लगा के मौगिया छोड़े तऽ हम ओकरा अब हम छोड़बै ने। पूछबै सबके, कहबै हम गे, कहाँ गेला गे मौगिया? गे गे, कहाँ गेला गे? हे हमरा बाहर निकल। की भेलन माय? आ गे, की सुनै छियौ गे? की? तोरा डिलीवरी हेतौ, उ छौड़ा की कहि के गेलन गे? बाप रे, गे हमरा नाक कटबेबे गे। दूर जाउ माय, केहन बात अहाँ बजै छियै? अखने जे छौड़ा आयल छलै बंठा। अखने कहि कऽ ओ तोरा गेलै। कहि के गेलो हन कि नहि? कहै जे छलै डिलीवरी हन। हेतौ। देखी तऽ ये, अहाँ दिमाग अथी हो गेल हन। हमरा जे सनके भी देखबी, अखने हम फोन कर, भतरा के फोन कर। हे, कनिया, आब हम नहि हे, नहीं, नहीं। घर के अरे बात बाप रे बाप। सुनथिन बाबूजी। हमरा ई लोक सब सुनतै। बाबूजी। इज्जत के कथी लए एम्हर आम्हर करै छै? हमरा हे, चुपचाप रहू अहाँ, चुपचाप रहू अहाँ। हमर बेटा के नाम हंसा देत, दूसा देत। आब केकरा से ने केकरा से कहे अभी जे डिलीवरी करब, डिलीवरी करब। कथी डिलीवरी? अच्छा, हम बड़ खराब, हम आइ काल्हि में बड़ खराब हो गेली, दू नंबरी हो गेली। छौड़ा मरबा के पटियाबै छियै, छौड़ा मरबा से बात करै छियै। एते हमर सैं बाहर तऽ हम खराब ना, बुढ़िया हमरा शक करै है कन। देखलह, देखलह, तू पहिले पुतहु देखते के कथी? दशा। की बात बुझलह कि होलै? नहि? बात की होलै? आस्ते से बाजल, लोक सब सुनतै, की कहतै लोक सब? सुनथिन बाबूजी। घर के इज्जत वाला बात। हमर बेटा एक साल से परदेश में खून पसीना कमा के केना केना कमा रहल है आ ई जे है डिलीवरी, डिलीवरी, डिलीवरी के मतलब बुझै छै कि नहि? बुझै छै? एकरा कह फोन लगेतै आ बौआ के पूछतै, ओकरा कहतै, नहि तऽ फेर तोरा कोनो गंजे नहि रखबै। एकरा माय बाप के ककरो नहि हम कोनो दशा रखबै, बुझलह कि नहि? आस्ते से बाजल, लोक सब गाँव तू घर के करह, एकरा सुनतै, कह। इज्जत वाला हम जाइ छियै, हम आबै छियै तऽ एकरा सात खानदान के उ काटि देबै। हम आबै छियै। ए, रुको ना, रुको आ ना। तोरा छोड़ देबो हम, तोरो ने एरिया से देबो, ससारि देबो बढ़िया से। हे सुनै छ? हमरा नहि कहू आब, बुझली कि नहि? सुनो ने, हमरा हमर नहि बात के कहू। सुनो ने। बाप रे हमर बाप। बात के सुनो ने। हे सुनू, हम जे कथी कहै सुनू? छी, अरे घर डिलीवरी के हेतै, लोक डिलीवरी। तऽ की कहता? हमरा नहि कहू, अरे बुझलियै कि नहि? तऽ अहींके दशा कऽ देब हम। हमरा फेर जे करब तऽ फेर दशा कऽ देब अहाँके। हम नहि रहबै घरमे, हटू। हमरा नहि रहैके है घरमे। हे, की करै छी? हमरा नहि रहैके है घरमे, बुझलियै कि नहि? कपड़ा सैंत हमरा के सुनू ने। हे, एहि बात चुपचाप सुनू रह। ने। आ हमरा जे है कन फेर देहमे हमरा आगि नहि लगा। हमरा जे आगि लगायब, हम जे कहै हमर छियै बात से सुनि लिअ। बात के हम सुनू हटू। ने। एहि कपड़ा के नहि नहि सैंत। अरे घर में कम से कम की भेलै नहि भेलै से बात के तऽ बुझै के कोशिश कर। अरे डिलीवरी, अहाँ की बुझबै? रुकऽ ने, ने छोड़ऽ ने, कपड़ा बस्तर के नहि ने सैंत। हम जे कहै छियै से बात के मानो ने। रे अहिना घरमे आब तू नहि बुझै छक, बेटी पुतोहु वाला बात छियै। हमरा तऽ बूझऽ सूझऽ नहि ओतेक अबैया। आब तऽ है है बात के मानऽ ने। हमरा छोड़ू, बुझलियै कि सुनू नहि? ने। अहाँ जे है एते उमरगर भेलहुँ, बुझलियै कि नहि? नहि कहू ई सब बात। पुतोहु छै। हमरा नहि कहू। हे, सुनू ने। हमरा नहि कहू अहाँ। राखो। हम नहि रहब, बुझलियै कि नहि? हम नहि रहब, हमरा जाय दिअ। बुझलियै? बुझलियै? हम जे है कन- बात के एकरा राखो ने, एकरा पसारि दहो। नहि, पसारि नहि, दहो। हम नहि रहब। हम जे है कन एते उमरमे अहाँके शादी केलहुँ, अहाँ संगे रहलहुँ। 22 गारि के रहलियै कि नहि अहाँके घरमे? हाँ, चल बोल। हाँ तऽ राखो, राखो, राखो। हे, हमरा आब नहि कहू, बुझलियै? हमरा देहमे आगि नहि लगाउ। अहाँ जे छलियै बूढ़ छै भऽ गेलहुँ हन आ बूढ़ छी। हम अहाँ पर रहलहुँ कि नहि 20 साल 25 साल? आ हमरा जे है कन घरमे दोसरा डिलीवरी करत? आँय, हमरा जे है कन 25 साल पर एगो बेटा भेल, आँय, आ ओहि बेटाके हम एक साल हमरा बेटाके बियाह नहि भेल आ हमरा घरमे दोसरा डिलीवरी करायत? हम नहि रहब अहाँके ई बात पर। पहिले माय के दियौ ने, तऽ अहाँ से बाद में बात कऽ लेब। अरे अहाँ समझे केना नहि छियै? नहि सुनबै हमर बात? नहि। नहि सुनब? पहिले अहाँ पहिले आप हँ, दै छी कल एलियौ वीडियो कॉल केने, अहाँ बात करियौ। वीडियो कॉल करो चाहे कलेक्टर कॉल करो, हमरा नहि देखो कह। देखो, फोन बुझलियै कि नहि? मोबाइलो के। बाप रे बाप, ई एडियो आ वीडियो कलेक्टर से चलि गेल। या बुढ़िया नहि बात केलक, फेंक देलक मोबाइल, फोड़ि देलक। अच्छा। चनकियो गेलै मोबाइल। अच्छा ठीक है, रुक, हम अपना दोस्त से पूछ के तब बताबै छियौ हम। दूर जाओ, अहूँके समझमे नहि आबै हमर बात। नहि, हमरो नहि पता रहे कि कथी होइ है डिलीवरी। हाँ, एतेक बड़का घटना भऽ गेलै, तोरो नहि पता छौ, तोरो नहि पता छौ, ई कोनो बात? की कहलियै अहाँ? केकरा बजेबै अहाँ से कहू ने। बेटा के तऽ पढ़बे लिखबे न होले न, आ एहन सब चीज आने गेलखिन। उहे कहै छथिन कि जे हम अपना दोस्त के भेजबै छै ओकरे समझाबै ला, ओकरो नहि समझ में आबै है कन। अरे तऽ- एगो बात के तीर के तार बनेने है कन सब मिल कऽ। तीर के तार के? हमसब तऽ डिलीवरी के डिलीवरीए ने मतलब होइ छियै। तऽ के छै? ओकरा बजा बजे समझबै हम। देखलियै ने? हैं? बात 49 के एकर सुनै छियै कि नहि सुनै छियै अहाँ? एको रत्ती अहाँ बुझै छियै बात के? अरे तोहूँ नहि ने तऽ बुझै छियै लोनिया अहाँ। मिरचाइ जकाँ नोचै छ। पुतोहु छियै, बजबै छै ने केकरा तनिके बुझबै लए। तऽ हमरा जे नहि बुझब यऽ, बेटाके नहि पढ़ेलियै लिखेलियै तऽ छम्मर इएह छैया सब ने छम्मर छैया भोगऽ करैत रह। पड़तौ। पुतहुए के लऽ कऽ इएह छम्मर सब छैया। अच्छा, ओ एबे कटवा करतै। देतऽ। एबे कटवा करतै। देतऽ। नाचनी जे नाच है जे सब गुरु टूट जेतै। नाचै छै। जकरा भेजबै जल्दी से ना भेजू, न तऽ हम बुढ़िया के छोड़बै ने, बढ़िया से हम ससारि देबै। हम तभी से बर्दाश्त केने चुप छियै, तऽ ई मतलब नहि कि सहल जेबै हम। आब अहाँ सुन लू, अहाँके अगर हमर जब पीत लहर पूरा गुस्सा हम पावर में एली तऽ हुआँ पहुँच कऽ हम बढ़िआँ से मरम्मत कऽ देब। हम जे कहि देली ई सदुआ दमे आगि लगेने है खानदान भरिके, नीक नहि होत तोरा खानदान भरिके, बज्जर गिरतो मुँह आर में। हमरा दोस्त भेजलक हन, हमरा दोस्त भेजलक। हाँ, तऽ ई- समझा हल्ला सब। हिने समझाते ने बुढ़िया सबके। हाँ, चलू, पहिले शांत होके पहिले बैसू। कथी बैठियो? पहिले बैसू कथी आराम से। बैठू? कथी बैठू से ने हमरा कहू। अहाँ सब झगड़ा ना कटा के रखि देलक हमरा ई। कथी बाजू हम? बैठू आब? बैठी नहि यानी बैसू। बैठू, बैठू। देह में हमरा आगि लगा देने है ई। आगि तऽ हमरा लागल है। अच्छा, भऽ गेल, भऽ गेल। अहाँ सब शांत होके बैसू, आराम से बैसू। की आराम से। भेलै? कैला एते परेशान भेल छी अहाँ सब? बाबू रे, बौआ। हम की परेशान है? परेशान बैठ। तऽ ई करै छै। पूछऽ तू ओकरा से। ठीक आँय? है। बोला हाँ। ठीक, कहू, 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 की सब भेल कहू। की होलै भैया कि डिलीवरी बॉय ना क्रीम लऽ कऽ एलै। आब तभिए से ई बुढ़िया नचनी नाच ना गए हमरा पर शक करे है कि तू एहन छा ओहन छा, दू नंबर छा, छाड़ा मर्दबा से बतियाए छा तो पेट में बच्चा। बताथिन हमर गलती की हन? इहो जे समझा देथिन बुढ़िया बुढ़िया हाँ के। बता बुआ। अहाँ सबके मालूम नहीं है। है तऽ डिलीवरी माने तऽ बच्चे भेनाइ नहि होइ छै। बच्चा मनाइ नहि भेलै। कथी होइ छै कनि समझा कऽ कहऽ ने। डिलीवरी हाँ, समझा बॉय के के बताओ। मतलब भेलै। सूर आदमी छियै ठीक ओतेक छै, नहि बुझलियै चाचा? कहब तहन ने। अरे कलियन की भैया समझाबू बौआ अहाँ। डिलीवरी बॉय के मतलब भेलै हाँ। कोनो सामान उमान जे ऑर्डर दै है ना, हाँ। तेले साबुन कुछो कपड़े लत्ता, हाँ हाँ तऽ उहे ऑर्डर मंगेलकै हन, तऽ उहे आयल छलै हन डिलीवरी। घर पर पहुंचाबै है। घरे घरे पहुंचाबे है गाड़ी लऽ कऽ। यौ, हाँ। ऑनलाइन जे मनाइ है कऽ। की किछु कहबै बुझलियै? तहन ने हम बुझलियै? कहै है ओ? अहाँ तऽ इहो सब कथी? जे है से नहि अथी जानै छियै। की आ से तब हुनका कहबै जे है से तहन अहाँ सब ने। जे अपने जे है से घर में बच्चा के नुकसान सब करै करै छियै। है कन आ गलत ने लगबै है अहाँ आरोप। सब जे माने है से ओ डिलीवरी बॉय के मतलब कथी होइ छै? ओ सामान पहुंचाबै छै से? हाँ, सामान पहुंचाबै छै। हे भगवान। अहाँ फेर लवली अगर ऑर्डर बुढ़ियो करबै तऽ हमर फेर लवली केहन आयत। गे सुगरा। डिलीवरी माने उहे एक भेलै। नाहक ले ए बौआ, हम नहि पुतोहु बुझै पर छी, हम मे सब एते बूढ़ सूढ़ शक छी, हम की जाने गेली सब बात। पुतोहु पर मे हमर शक दोस्त फोन कऽ के कऽ कऽ कि की जाउ, भेलौ? कोइ छै, ए तऽ बताउ। 25 वर्ष मे एगो बच्चा भेलौ आ तहू मे ओ पुतोहु बतबै बेटा छलियै के- भैया की बुझा, की पता एना ई एना सब बात है बात। हमर बात नहि समझतै कनिया, के? नहि कनिया, अहाँ ठीक छी। तब अहाँ ई अपने सब घरमे- कुल काज जे से हमर ई बुढ़िये के छै। अहाँ हमर अपने बुढ़िया घरमे अपने घर बेटी के सबके अथी सोझ करै नहि रह छियै। देत। बौआ, अखन तू एला, हमरा बुझा के बड़ा सुंदर कहलै बाबू। ए बौआ। बाबू, बढ़िया तऽ देखियौ, हमर कम से कम पढ़लो लिखल घर में रहे है तऽ ओकरो बात करे के चाही। हाँ, हाँ। आ बौआ, बुझै छी ने, आ ठीक छै, झूठो के आपस ठीक में जे छै। ए अपने में कनिया, अपने कतऽ भागै छियै? अहिना भेलै कनिया, बुढ़िया। ए, बैठिन ने भैया, कनिका चाय पी के चले कनिया, जाय, चलि ए जेथिन। कनिया, आराम से जे है। चाय पी ना लेथिन। कनिया है, अहाँ बैठू ना। ये कनिया ये, सुनू ए ने। सुनू ना, ये कनिया ये, ये कनिया ये कनिया, चलू बात खत्म करू। ऑडियंस लोकनि, एगो बात पर मे ध्यान देबै। हमसब तऽ मूर्ख छी, पढ़ल लिखल छी नहि। डिलीवरी के मतलब की होइ छै हमसब तऽ उल्टे बुझि गेलियै, लेकिन ई तऽ पढ़ल लिखल बौआ एलखिन, हमरा डिलीवरी के मतलब बुझा देलखिन, तहन समझलियै। समाज के लोकनि सब हमरे जकाँ अहाँ सब मूर्खक नहि रहब। कम से कम अपना परिवार के ठीकसँ सोचि कऽ समझि कऽ चलायब। तऽ ख्याल राखब, घरमे यदि पढ़ल लिखल कनिया छथि, बेटी छथि, हुनको अहाँ इज्जत करबै आ पढ़ल लिखल लोकके बात मानि कऽ चलब। एहिसँ बेसी आओर की कहब? हमर वीडियोके अहाँ लाइक करब, सब्सक्राइब करब। जय श्री हरि। अरे जाय कतऽ छी ओहो हमर बिना वीडियो देखने? अरे मैथिली मस्ती सोल सॉरी।